नेता सब रहै छथि इलेक्शन टाइममे एकदम घरमे बैस कऽ बिहारीके कोनो घरमे जाकऽ एकदम फोटोबाजी सोशल मीडिया करबाक लेल बैस कऽ रोटी ओकर घरमे बैस कऽ खा लै छथिन जे हमरा अहाँ संग कतेक मेल अइ या हम बिहारीके कतेक महत्व दै छी ई देखेबाक लेल। आओर तकरा बाद जखन एखन ओहि बिहारी बेटाके जरूरी छै तऽ कोनो नेता कोनो जगहसँ नहि आबि रहल छथिन, एकर की कारण छै? बिहारके बेटा लेल जे आंदोलन जंतर मंतर पर आइ भऽ रहल अछि ओतऽ जतऽसँ सकलथि हँ सब गोटे जे बिहारसँ रिश्ता राखै छथि या बिहारी छथि, मैथिल छथि वा किछु छथि, बिहारी छथि ओ एतऽ अयलथि हँ आओर हमरा सब सङ्गे एतऽ जते गोटा ठाढ़ छथि सबके एके मांग छनि जे पांडव कुमारके न्याय भेटनि। आओर हम हिनका सबसँ बात करब। जंतर मंतर पर एलियै, भोरसँ अहाँ सब एतऽ छियै, की मांग छै आओर केना देख रहल छियै एकरा? देखो, पीड़ित परिवारके 1 करोड़ रुपया भेटबाक चाही, एकटा सरकारी नौकरी भेटबाक चाही आओर हुनकर छोट भाय टीबीके पेशेंट छथिन आओर हुनकर एजुकेशन आओर हुनका लेल मतलब जते इलाज जे है ई हेबाक चाही। हमर सबके बेसिकली मांग छै आओर सरकारके ई कहबाक छै कि ई घटना रिपीट नहि होइ आओर कोनो अन्य बिहारी अन्य मैथिल सङ्गे ई चीज रिपीट नहि होइ। बस। बहुत नीक बात कहलखिन हेँ जे कोनो बिहारी सङ्गे फेर एहन तरहक घटना नहि होइ, तैँ जरूरी छै जे एहि घटनाके जे मांग भऽ रहल छै एहिमे जे जरूरी छै से हेबाक चाही, न्याय भेटबाक चाही पीड़ित परिवारके। केना देख रहल छी? आओर सबसँ बड़का बात छै जे बिहारी सबके वोट कालमे लोक नेता सब या जे सरकार छथिन बहुत नीकसँ यूज कऽ लैत अछि आओर तकरा बाद बिहारीके की नीड छै या ओकर की जरूरत छै ताहि पर ककरो ध्यान नहि रहै छै। अहाँ सब जंतर मंतर पर छियै भोरसँ आओर एतऽ बहुत गोटे आयल छथि, तऽ केना देख रहल छी? सबसँ पहिले जे ई घटना भेलै ई नहि हेबाक चाही, चाहे ओ बिहारके बच्चा हो चाहे कोनो आओर स्टेटके। आओर अक्सर देखै छियै बिहार मतलब एगो अभिशाप जेना लोक देखै छै, एगो मानसिक हुनकर सबके बसि गेल छै माथामे जे नहि बिहारी छै। ओहोमे जे देखबै जे मतलब छोट मोट धन्धा करै छथिन हुनका सबके प्रति जादा, चाहे दिल्लीके मामला होइ चाहे महाराष्ट्रके। किछु टाइम पहिले अहाँ महाराष्ट्रोमे देखने हेबै लोकल लैंग्वेजके लऽ कऽ भेल छलै। एखुनका मामला जे छै अहाँके बिहारके छै, मतलब दिल्लीमे हो रहल छै, बिहारेके बच्चा छै, ओतौ बिहारेके परेशान कयल छलै, एतौ बिहारेके परेशान कयल गेल छलै। आओर खासके जे मतलब इलेक्शनके टाइममे जखन होइ की छै तऽ बिहारी सबके चाहे जे छै नेता सब जे छै, चाहे बिहारसँ जते भी मन्त्री छथि, चाहे स्टेट गवर्नमेन्टमे चाहे सेंट्रल गवर्नमेन्टमे, ओ सब करै की छथिन हुनका मतलब ओहि कालमे तऽ अगर ई घटना होइतै तऽ एखन तक ओतऽ मन्त्री मुख्यमंत्री जे सब छथिन सब पहुँचके हुनका जे जे भी मांग छलै से पूर्ण भऽ जेबाक चाही, मतलब भऽ जेतै। एखन तक ई मांग नहि भेलै हन। से चाहब जेनाहिते कुन्दन भाइजी कहलथि हन अहाँके जे हुनकर जे कमसँ कम 1 करोड़ रुपैआ, 1 करोड़ रुपैआ हिनकर सब लए किछु नहि छै, ओ 1 करोड़ रुपैआके मांग हेबाक चाही, हुनका देबाक चाही। सङ्गे सङ्गे एगो हुनका घरमे सरकारी नौकरी हेबाक चाही आओर सङ्गे जे छै अहाँके हुनकर घरमे जे भी किछु बीमार छथिन हुनकर जे इलाज हेबाक चाही। सबसँ पहिल बात छै जे ओहि बच्चाके न्याय भेटबाक चाही आओर सीबीआई जांच, स्पीडी ट्रायल जाहि मादे होय, ई जरूरी छै जे एहि केसमे सख्तसँ सख्त सजा ओहि अपराधीके होय, चाहे ओ रक्षक रहै या केओ रहै। अगर दिल्ली पुलिसेमे छलै, अगर ओ मानसिक बीमार छलै तऽ ओकरा लग रिवॉल्वर किया छलै, आखिर ओकरा भक्षकके रूपमे राखल किया गेल छलै? ई सवाल सबसँ पहिल उठैत छै जे एखन बीच बचावके लेल ओकरा मानसिक बीमार बनायल जा रहल छै। एकरा केना देख रहल छियै? एहि केसमे की लागै? सबसँ पहिले हमरा एकेटा रिक्वेस्ट है दिल्ली सरकारसँ कि दिल्ली पुलिस हत्या केलकै है तऽ एकर जे जाँच करे दिल्ली पुलिस नहि करे, अगर जाँच कोनो आओर टीम बनाके करे ताकि परिवारके संगे न्याय भेटे। जे दिल्ली पुलिस मारलकै आ दिल्ली पुलिस जाँच करतै तऽ निश्चित छै जे ओकर न्याय परिवारके नहि भेटतै। ताहि दुआरे ओकर न्याय आओर कोनो टीम करे आओर न्याय भेटे। आओर ई बहुत गलत छै, बिहारी कहिके गोली मारने रहै, बहुत अन्याय छै। दिल्ली सरकार, गवर्नमेंट सरकार, मोदी सरकारसँ इएह आग्रह जे मोदी जी, खास कऽ अहाँ अमित शाह, अहाँसँ आग्रह अछि, अगर अहाँ केन्द्रमे बैसल छी या अहाँ एखन बिहारमे बैसल छी या अहाँ दिल्लीमे सरकार अछि, ओ डिसीजन छै जे पूर्वांचल बिहारवासी अहाँके संग, ताहि दुआरे जब बिहारवासी अहाँ एना कऽ रहल छी आओर एकर सने कोनो सख्त कानून नहि उठेबै तऽ हमसब अहाँके पाछू रहब, तऽ अहाँ सब सरकारपर कहियो नहि बैसब। ई हमर धमकी समझू, हमर आग्रह समझू, हमर रिक्वेस्ट समझू, अहाँ समझि सकै छी। बिल्कुल, और एकटा पत्रकार होय के नाते मनोज तिवारी से सेहो ई कहऽ चाहबनि जे हाँ हम बिहारी हैं, थोड़े संस्कारी हैं, लेकिन जखन अपन इज्जत पर बनै छै या फेर लड़ाई बिहारी के हेतै तऽ पूरा बिहारी एकजुट हेतै और न्याय पांडव कुमार के भेटबे टा करतै। जे नेता सब रहै छथि इलेक्शन टाइम में एकदम घर में बैस कऽ बिहारी के कोनो घर में जाकऽ एकदम फोटोबाजी सोशल मीडिया करबाक लेल बैस कऽ रोटी ओकर घर में बैस कऽ खा लै छथिन जे हमरा अहाँ संग कतेक मेल अइ या हम बिहारी के कतेक महत्व दै छी ई देखेबाक लेल। आओर तकरा बाद जखन एखन ओहि बिहारी बेटाके जरूरी छै तऽ कोनो नेता कोनो जगहसँ नहि आबि रहल छथिन, एकर की कारण छै आओर एकरा केना देख रहल छी? देखियौ, हम अहाँके बार बार स्नेहा कहि रहल छी, दिल्लीमे एकटा महाजाल फेकल गेल छै। ओहि महाजालके पूर्वाञ्चल कहै छै, जाहिमे अहाँके बिहारीके कोनो अस्तित्व नहि छै। ओहिमे आबिकऽ लीड दोसर कोइ करै छै आ अपना बिहारी सबके ओकरा छोट जे लीडिंग जकरामे क्षमता छै ओकरा ओ यूज करै छै। आइ देखियौ, ई जते यंग एकटा अनूपके 2 दिन पहिले आवाहन केलाके बाद जब बिहारी एकजुट भऽ सकैए तऽ निश्चित रूपसँ जिनकामे नेतृत्व करबाक क्षमता छनि ओ बिहारके नेतृत्व करौत, ओ सांस्कृतिक दृष्टिकोणसँ करऽ चाहै छै, लेकिन एहि पूर्वाञ्चलके जालसँ निकलत जे महाजाल फेंक कऽ हमरा सबके वोट लै बेरमे ओ पूर्वाञ्चल जागृत होइ छै आ एकटा कार्यक्रम छोट छोट देखा देखा कऽ ओहिमे अहाँके 100 संगठन छै। ओहि दुआरे जे ओहिमे पूर्वाञ्चलके तहत आ ओ जे भोजपुरी मैथिली अकादमी कऽ कऽ जे ओ बन्दर बाँट होइ छै, ओहि जालमे सब फसल छै। एना हेबाक चाही जेना मद्रासमे छै, जेना महाराष्ट्रमे छै, तेना दिल्लोमे दिल्लियोमे बिहारीके एकजुट हेबाक चाही, बिहारी नामपर एकटा संगठन हेबाक चाही। जे एना जे बार बार आइ अहाँके दिल्लीमे भेलैए, काल्हि नोएडामे होइ छै, परसू अहाँके गुड़गाँवमे होइ छै, बार बार जे सतायल जाइ छै हमर बिहारी जे श्रमिक छथि हुनका सने अन्याय कयल जाइ छै, हुनका गारि देल जाइ छै। एहि चीजके रोकैके लेल एकटा संगठन मजबूत बनक चाही आ जे एहि नेतृत्व करैके क्षमता छनि तकरा सबके मिलकऽ, जेना आइ हमसब हमर सबके दल भले ही जे हो, लेकिन अनूप जी मे अगुवाई केला तऽ हमसब दलगत भावनासँ ऊपर उठि कऽ एलहुँ हेँ, आइ हुनकर आह्वानके सफल केलियनि हेँ। तहिना चाहै छी जे ई रुकक नहि चाही। ई नहि जे आइ हम धरना प्रदर्शन कऽ लेलहुँ, रुकि गेलै। हुनको समुचित जे छै से ओहि परिवारके न्याय भेटक चाही। ओ बाल विधवा जे बचिया भऽ गेलैए, ओ बच्चाके केना पोसतै, ओ अपन साउस ससुरके केना पोसतै? ताहि लेल हमरा सबके सजग रहैके, जागल रहैके, नहि कि एतऽ सांकेतिक कऽ देली आ फेर घरमे सुति रही। एकटा आओर सवाल उठि रहल छै जे भारतीय जनता पार्टीके नेत्री एतऽ नेतृत्व कऽ रहल छथि आरो कोनो अमेरिकामे नहि छलथि हेँ। जे पीड़ित परिवार छै तकरा अपना ऑफिसमे या ओतऽ बजा कऽ बात किया, हुनकर परिवार तक या हुनका घर तक जायमे हुनका कोन एहन कष्ट भऽ गेलनि? ओ एतुका राज्यके सम्हालि रहल छथि, दिल्ली सन जगहके। स्नेहा, हम अहाँके बार बार कहि रहल छी, लोकतंत्रमे एकटा होइ छै सत्ता पक्ष, एकटा होइ छै विपक्ष। आइ हमसब भारतीय जनता पार्टीके कार्यकर्ता विपक्षके काज कऽ रहल छी। आइ वएह मनोज तिवारी जकरा पर अहाँ बार बार व्यंग करै छियनि जे बिहारी अस्मिताके, वएह मनोज तिवारी ओतऽ गेलखिन, वएह जे छै रेखा गुप्ता सम, लेकिन विपक्ष कतऽ छै जकरा लग एहन मुद्दा छलै? जे बिहारी आप सरकार बनेलकै, आइ ओ विपक्षमे छै। एकोटा अहाँ आप विधायकके स्टेटमेंट सुनलियै? एकोटा कांग्रेसके सुनलियै? ओ राहुल गांधी कतऽ छथिन जे दिल्लीमे रहै छथिन? हमसब तऽ भारतीय जनता पार्टीके कार्यकर्ता एहन केहन प्रकारेण ओकरा संग छी आ रहबै। बहुत नीक बात कहलथि आओर बेर बेर हमहूँ ई सवाल उठा रहल छी, अगर सत्ता पक्ष नहि तऽ फेर विपक्ष कतऽ अछि? आखिर एहि मामलामे केओ अपन जोर किया नहि देखा पाबि रहल छथि आओर एहि मुद्दाके नीकसँ लऽ जा कऽ या फेर ओहि पीड़ित परिवारके, पांडव कुमारके न्याय लेल कोनो तरफसँ आवाज किया नहि उठि रहल अछि? हमसभ लगातार आवाज उठबैत रहब आओर पांडव कुमारके न्याय भेटतनि एहि बातमे कोनो दुमति नहि छै, कियाकि बिहारी एकजुट छै आओर बिहारी एकजुट रहतै। ओ मजदूर छै, मजबूर नहि। नमस्कार, धन्यवाद।